छोटकी साली से मजाक कर हमरा से कथी करै छी। आप तो हम पहले सेकंड हैंड। कनिया के बाबू सुबे कनिया के माइयो सुबे। हां कहू ना सारू अहाँ के करिया तो बड़ झकास लागि रहल है कनाई। कत निमन ठाम देखाय की कहि रहल छियै? ए अहाँ के हम बाद में देखे आब, जखन अहाँ मंडप पर चढ़ब तकर बाद देखे आब। ज्यादा छत छत नहीं करू, बड़ छत छत करे सारू। नहीं तो हम जे भक भका दे। हमर बहू के एकदमे देखे नहीं चाहिए हमरा। ठीक है तो कोई पतरा कतला धने छिया। कतेक बेलूरी तू भऽ गेलही आय। एकरा कहले तोहर आचरा अपन देने रहैला गल तू ऐसा डा हमरा पाना तेरा दीदी। हां दही के बहिन जी देवी ना की भ गेलै? हमरा का सिखैलिए लगै छै सब। रे लूरि अहाँ सिखे ने रहितियै तब ना लूरि रहितै। हां देने रही कोनो कोनो बात हम खिलाबैत रहै। My तऽ कोनो बेटी के लूरि नहि सिखेलकै, कोनो बेटी के। सही बात कहै छै सबके वही सिखा देलियै सब ना। तेहने में भ गेल है कन। एहिमे के बान्हि के दही अचरा दही बुझियौ कथी दियै से दही ने अचरा देने आ चुनरी के तऽ अंदर में बान्हि देलकै। देखो हाँ रास्ते पेरा में अहाँ विलम्ब कऽ लिअ, ओने बराती पहुँच जेतै दरवाजा पर तक। दियौ गाना दियौ गाना दियौ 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 और अहाँ साला साहब। हां यौ जीजा यो कोनो ट्रैक्टरो त कलै तू ओइ पर बाजा त कम से कम जैतै। साला कहे के तू तो रहता घर पर सुतल अकेला, हम परेशान भ गेल छी। कहलिए बाजा वाला के कहीं और बुक भ गेलै उ। अरे बाप आइयो त हम या के बुक क दिती बाजा। से देखियो सर बहिन छला के त यहाँ ने व्यवस्था कर दिए बाजा बुक के। अब बहिनो होय है कथि ला यो झगड़ा करवा के घरे पर होय है। साला साहब गलती भ गेलै, आब की करबै? जल्दी चलू जल्दी चलू। साला तोरो बहिन के शादी होता न त बुझेबा हम बतेबा तोरा सबके। झूमे डलिया सखिए अब मामा हुआ बाके झूमे डलिया तनी तकिया बाला मुझी हमार ओरिया तनी तकन बाला मुझी हमार ओरिया अमुआ हुआ बाके झूमे डलिया यो सारू आमे के गाछ कथी ला हाथ पैर लगा रहल छियै? आमे गाछ यौ आम के गाछ देखे नै छौ? एहन आम महुआ भेलै। ए दुनू आम महुआ के हेबे है। या मेहमान ई कथी हतै? जा या महुआ नै बियाबै। देखे नै छियै जे महुआ के गाछ छियै या आम के छियै? हां ई की करबै? पल्लो बन्हाय है ओइ में। सही बात सही बात। नहीं रहते तो फोन ना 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 भौजी पल्लो त कम से कम बन्हाय है गाछ में। हयो आम महुआ छैये त किया ई बन्हे? अच्छा ठीक है ठीक है। अच्छा जे अहाँ सब विध जानै छियै से करू। भौजी सही कहै हमरा गाँव में अहिना लोक बान्हैत होतै। ना जतऽ नहीं होइ छै तोरा गाँव में उल्टा व्यवहार होय, उल्टा आदमी सब कुछ। सही बात, सब गाँव में सब रंग के विध व्यवहार होय। अहाँ के गीत गायौ ने तकर बाद हेतै। आ त सुबह सुबह वाला लाइट विध करथिन ना। विध करबै हमरा खाना लगै। अहाँ कतऽ घुसियाल जाइ हां छी? सर में जाओ। एता सारू के रहना जरूरी है। हां हां सारू चिपक जाओ लो चिपक चिपक जाओ सारू पजरे पजरे घूमे देबै छियै अहाँ के कनिया के। हमरा बहू के पिछाड़ी लागल देखियो ना कनि दुनू के। बाप रे लुत्ती साली के देखियो। दाल बाप रे जते से के बड़ आया एक से मुस्कुरा रहल है यो सारू। 5 बेर एहि में लगा आम में हट, आ हट, 5 बेर महुआ में। हां ए लई सुबह के लगाना मासूबे अगर एना को उंगली से उंगली से लगाओ ना साली जी। सुबह के लगाना चुटकी से अन्ना के दियो ना, अन्ना के अन्ना उंगली से पारियो। देखियो अहाँ के जीजाजी बतबैया। ये लूरी सब सब एके घर में पैदा होल है। हमरा नहीं होइ छै त की करिए? अहाँ बियाह कर लेलियै। कनिया के पापा घुमाबै छी कोई के बियाह किया अहाँ घुमाएबै आबे दियो आबे दियो हयो ई मर्द सब की करै छै बाप रे ये साली के कोई लड़का भाग जेतै त हम की लेबै अहाँ सब विध थोड़े करबै यौ चौकीदार बन के आयल छियै हम सब साली जी के चौकीदार बन के कौन बात अपना बहिन के जाके बोला चौकीदार अरे साला टप टप बीच में बांध दे सार को देखिए के लागना मासूबे सुबे ठीक साली तो और छत छत बंद करै छी आई दुकान ने लाओ दाई दने लाओ ये हटू ना ओतऽ से ये लाइट वाला कैमरा वाला के छोड़ दियौ ना फोटो ल रहलै हन उमर से लिए ठीक है तो हम लोग फोटो नहीं ले दे ओते पर रहो कैमरा वाला हम दऽ दै छियै एतऽ से घुमा घुमा के। फोटो नहीं लेबो त हम एकटा पाई नहीं देबो तोरा आयो एत त गायर हो छ जा ने गे आयो जाय वाला ठाव रहतै तब ने कैमरा वाला के फोटो लिए सही जेतै बात ना रास्ता में नहीं हटान आ तोर दुनु जमा के देखी ना आगे माय तोरी दुनु जमा आय आई बउआ घरे काम करते तो नहीं होता है मुझे घर घूमे आइए हम लोग का छिपल करिए घर के बर्तन में जुगा ने ओने बारात आ रही ते देखती कने हलवाई सब जे खाना बनबै छै देखी त कनी केन केना बजे मिठाई सब जल्दी जल्दी करना ने के बीत ओनी डीजे बजे रे ये तैगा तब ना हां सब जइयो न घर से मेहमान अपने घर में काम समझदार छथिन ई कथि लाइलखिन हन आई सब सबके बीच में ना अपने घर में काम करते घुमा ना घुमा ना जल्दी ये मेरा जल्दी दिलो में नहीं कहो जल्दी कहो नहीं सुब के लगनमा सुबे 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 बोलू दादी सुबे बोलू दादा सुबे बोलू दादा सुबे सुबे लै शुभ के लगन मा सुबे सुबे लै शुभ के लगन मा सुबे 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 बोलू अम्मा सुबे बोलू पापा सुबे बोलू पापा सुबे हो सुबे लै शुभ के लगन मा सुबे सुबे आज जनक जी आंगन मा सुबे सुबे की भेलो 4 ठीक है हम कनी बाथरूम जैतिए जे अखन त अइबे केलन त घरे से ने क के अइते रहे जल्दी जल्दी में घरे बिसरि गेलिए गो कनी जैतिए कनी के पूरा फूट गेल है फूट गेल है बाप ई छौड़ी त और लगै छै जेना दोसरे अब रोक तेल के रहै नहीं छै। रोक के रखिए हम की करब हम तोरा उड़लै सारू फूट गेल है फूट गेल है हां my कहलियै ना फूट गेल छै साइरे त लगतन कनी ल जाथिन बाथरूम ओ साइड कहतै आ हम नहीं ल जेबै आय के बीच करै छै त हम ओ बियाह ने छोड़ के त जाइ चलू हम चलै छी अरे एकरा के मौका नहीं देब चलू गाड़ी पहिले कोई बात नहीं ई केना ठार रहथिन ओने जइते आ जल्दी चलि अरे चिंता नहीं करू my हम आरे पर ठड़ा रहबै आका कभी बस बिटी दी जल्दी अइहे हां आओ बगल से झांकब नहीं तो कह दै छी हमरा से बुरा कोई नहीं होत साली को झाड़ा फिराएंगे हम ससुराल के गाछी में जे कोई सर के बेटा बोलेगा उसको कपारा हम फोड़ देगा थाना पुलिस कोर्ट कचहरी सबको समेट लेगा कि नाम मेरा चूना लाल कि नाम मेरा चूना लाल चलू ना कि नाम मेरा चूना लाल हम कि नाम मेरा चूना लाल छौड़ी जे छै से अइले त एकटा साँझ क आ तब जे छै से गेलै कतऽ गेलै कतऽ नहि हमरा पर किछो नहि जीजा ने पठबै के इहो जीजा सह सकै छलै वएह तऽ हम कहि रहल छियै रे झरे फिरे के छलै हमरा बहू के तऽ हमरा कही हम खा रहे छियै उ झड़ा फिरती के देखली नहीं आ से सारू संगे पठा देलकै देखियो ग पंडाल में जे की सब छै ओने हलवाई सब खाना बनबै छै से त ई अइलखिन ए त आमो बियाह बेर में आँय? आ वही ना जे है गिनती सारू करे के में शिक्षा लागल बिच्छा ठीक नहीं है क्या बेर कांड में उ पकड़ल है वो अपना गांव में हमरा त किछो आ हमरा बहू संगे की होइत होत से नहीं जान हमरा ई अपने छन छन परान बीत रहल है मुँह के ताका छै रे चकाठिबा देखी गो ने रे कतऽ गेलै रे घर चल गेल हेथिन तू फंसा के रख फंसा देखी के दै छै मुँह देखै छै लोग भाई ठीक है तो कहिया जाके देखियो ना हाय बस यहाँ काम है शादी ब्याह में कि कोई उम्र चल जाए कोई उम्र चल जाए जाए से देखे रहा ये कहाँ गेल ये किछु नहि हमरा पूरा हम लुच्ची के बियाह में एक सा भदवा आबै छै की कहूं जे भेलै से तोरे में तोरे कारण से भेलै। एते लेट के मतलब भ गेलै हमरे बदलाम क एते लेट के मतलब होले कि हमरा बहू के लऽ के बुझाइ है सारू फिरार भ गेलै हाय आर कुछो बात नहीं। ओ पहिले ही से ओकर छिछा बिछा लक्षण खराब छलै। की कह रहल छथिन सारू पर एना कलंक दै छै, एहन नहि जुलुम कर सकै छै, साइर लऽ के भागि सकै छै। अहाँ नहि बुझै छै बात के, अहाँ नहि बुझै छै जमाना कतऽ से कतऽ चलि गेलै। कतऽ से कतऽ चलि गेलै? चलि गेलै तऽ की भेलै? जे समय में हमर बहू कुमार रहे वएह समय में ई लाइन में आइत रहे। बरातो को आवे के टाइम भ जेतै तऽ बात नहि बचै तऽ बचबे करतै। हमरा बुझाइया भऽ गया साल उठा के लऽ गेल। सौंसे गाछी खोज मारली हम अकेला। नहीं मिलल। नहीं। बाप रे बाप, गे सहोदरी बहू गे बाप, गे हमरा में की कमी भेटल गे जे 5 हाथ के मर्दावा के छोड़ के 2.5 हाथ के मर्दावा संगे चलि गेला गे। गे धोछिया गे निभनिया गे याब हम के ना रहबै बहु बेतारे। गे कुमारे में हमरा सारू से टरम चलै छलै हमरा बहू के, हमरा बुझाया उ लऽ कऽ फिरा रे भऽ गेलौ गे। बात नहीं भेलै। सुनू, अहाँके जते कने के कनि लो आई जमाना कानल कानल भऽ जात रह तऽ चलि आबो तऽ घर पर, बुझलियै? हमरा जाइ छी। चुप रहू, ककरो ने हमे 10 हजार दे, ककरो ने 10 हजार दे। की कर रहल छथिन? आ बारात आबि जेतै तब ओकर बाद और विध बाकी छै ने एखन करै ले। माय आब उ बेद बेद विध बिहार के फेरी में नहीं पड़ौ। की हिनका अब तऽ हमर बहू भागि गेलै, घुमि के नहीं अबे वाला है। इएह साली से हमरा कराजू लुत्ती से। देखियो नहीं से हम नहीं करब अहाँ से शादी, हमर शादी है आइ। ई की बाजि रहल छथिन? जे से नहीं सोचू मन में। हां बताइ भ गेली आइ हमर जे घर वाली उ रहि गेल आ हम अब छुच्छा बौएल गुरु खादा खुदी में। हमरो बात भ गेल छै हुनका से, उ बरियाती निकल गेल छै घर से। एहन बात नहीं होतै। चल चल एतऽ से। माय ई पगला गेल बंधन में दुनू आदमी के जे है कसिया का बांध दिया, दुनू आदमी सटल रहबै। यो जीजाजी पगला गेल कि दिमाग दिमाग नहीं है? कुत्ते गेल ओकर शादी है। मेहमान की बाजि रहल छथिन? जेकर बहू रहि जेतै उमर दबा के दिल पर की बीते से हमही जानै छी। मेहमान ई बात नहीं भेलै हन, उ हमर छोटका जमाई हन छेबे ने करे। इएह धागा के तोड़ का जे देखियो हे ओकरा नहीं तो रुकाई देली हम। हमर बियाह के दिन आई कुछ भेल त नहीं निकाल जीजा के देली हम। चल चल गा तो चल। ये हमरा में की दिक्कत है ये? चल के मां चल। ये साली मां चल। ये मां